चलू ने। चाय ताय पी लै छी। चाय पीबै? चलू ने। चलू, पिए छियै। आ देखै छियै, वो सामने दुकान देखा दै है। चलू ने। देखै छियै यहाँ होटल में की मिले है, की नहीं मिले है। मिलने का चाय मिलता है, लिट्टी समोसा मिलता है। ए, केना देलियै है लिट्टी? 6 रुपये। 6 रुपया। और दो गो, एक एक पीस 6 का होगा, 100 के एगो। 12 के दू गो? हाँ। तो 12 के चार गो लेबै अहाँ? तो हमरा 6 रुपया है, हम 100 का मिलेगा दो पीस, 12 का मिलेगा। बताइए, कितना पैक कर दे? दू आदमी छै तऽ जितने खबै उतने ने लेबै। ए, तो 6 रुपया ने, 12 रुपया बोले है दू गो के। की भऽ गेलै तऽ? 12 रुपया दामे है तऽ नहि ले। तो 6 रुपया, हमरा 6 रुपया है। आ दू आदमी छियै। की भऽ गेलै तऽ? हो जेतै, मैनेज कऽ लेबै। केना माने होले? कऽ लेबै ने, चलू ने दुकान। सामान तोरा आधा आधा खाय वाला नजर आबै है। तऽ बैठबै तब ने होयत बात। बैठे छियै। आ चाइयो पुछिए लो ने। चाय के पीछा? वो भी 6 रुपये वो है। 6 रुपये। चलू, बैठू ने, बात हो जेतै पीछा। कितना पैक कर दे, बताइए? खाना है पैक- या पैक करवाना है? नाश्ता कर पैक। पहिले मिलबै, बतियेबै आ तब न खैबै, आँय? तो ऐसे आप कस्टमर कैसा रहिएगा ना। से तऽ कस्टमर कस्टमर रहै है आ दोकानदार के देख के न कस्टमर के मोन बदलै है। तऽ बदलि जेतै माँ। आ पानियो तऽ देबे नहि करे है दोकानदार। आ देखियौ ने, गोली तेहन टेर लगै। कतऽ घर है अहाँके? अहाँके घर कतऽ है? कतऽ घर? दरभंगा। हे, दबंग हम अपने छी दरभंगा के। हमर घर दिल्ली मोड़ दरभंगा है। आ बीचे में एगो दुकान, उहे लेली। की मोड़? हैं? बा आ। ए, एका के मारै छियै? बा। दबंग तऽ छेबे छियै, एका के मारै छियै? ए बाप रे, ओ मारे हो, भागो हो, ओ भागो न हो, भागो न, मारे हो, भागो, मारे न, भागो न। कहाँ कहाँ से आबि जाइ छै मुचरुआ, दोगला सब, केहन केहन कस्टमर सब आबि जाइ छै मोर जड़ला सब। कहाँ कतऽ से आबि जाइ छै अकान बथान सब। नौटंकी करैया दुकान पर आबि कऽ। आइके बाद से एबो नहि करतऽ दोबारा। चक्कू कहाँ राखि देलियै?